ई राड़ी के देबै बना बना कऽ खाय लए। हमर साउस जे छै ने बुढ़िया, बा अलग करि देबै तऽ अलग करि देली तऽ की हेतै? खाय नहि छियै? आइ भाना अलग करि देलकै, रानी बनि कऽ बैठल छियै। आब देखी ने, अगने अगने छिछरायल घुरी ने देतौ तोरा खाय लए, कोइ दागि देतौ लोल कऽ। हगै आगे भिखमंगनिया के बेटी, तू कथी बोल रहल छी गे? अगे बाप खाऊ के भई डाही। आब ठूस ने भोरे भोरे। तऽ ले ने देखी, आइ जे भऽ गेलै ने 8 दिन से तू नहि हमरा दलही आ टाटी बेनाठी लगा देलही, तऽ खाइ छियै कि भुखले छियै गे? आँय, खाइ छियै कि भुखले छियै से नहि देखै छियै? लेकिन आब तऽ हमरा बेटा के बनबै छी आ ओकरे भोर साँझ अथिया बसिया खाइ छी। तऽ खाइ छै तऽ तू खो ने आ खूब मजगर हो आ से हेतौ जे हेतौ तऽ माय के बोला ले आ माय के बैठा के भरि थार के खिया। किया ने बजेबै? पूरा पूरा हम अपन घर के खानदान के, नैहरा के सबके बजा लेबै, सबके खिएबै। सबके बोला ले, एहि मटका नानी के बोला ले, बुझलिही? आ तकर बाद खियाही। एको दिन लाज शरम होइ छै बेटा हमर? अच्छा। आ से ई धोछिया जे छै से 4 दिन बियाह केला नहि भेल हन आ हमरा बेटा के अपना लग गे। हम कहै छियै हो दाता दिन कर, एकरो जे छै से रही बाल बच्चा होइया, बेटा होइया, आ जते हमरा कहै छै ओकरा 4 बत्तर 4 बत्तर 4 बत्तर। अगर बुढ़िया कहीं के चीर बिदार के मारि न जो। तू हमर बेटा के, हमर बाल बच्चा के अथी सलाफै छी अखनी से? आइ हमरे से पर एते सजल धजल छी, छम छिकनी बनल छी। अपना से पर छै कि तोरा जे छै अपना बेटा पर छियै? आइ तू जे कहि रहल छै बेटा पर छियै? कथी कथी दै छौ बुढ़वा? हम मर जेतौ, तोरे माय मर जेतौ, तोरे भौजाई मर जेतौ, तोरे सब मर जेतौ। तोरे कहने से सारा फलाइ हमर खानदान मरै छै? तोर पूरा कुल खानदान तोरा बाप के कमाई खाइ छौ? हाँ। तू हमरा कहै छी जे मर जा। बाप के कमाई की? हमर बाप कोन सा भाई कथी कथी डाही आबरो तैने, बोरा बोरा नून बाप तेल जोड़ि कऽ टूरी सब दै रहल तैने। छै जिनिस हँ। भाई डाही बाप खाउ की बाप टूरी। अपने भाई डाही बाप खाउ की बाप टूरी। लाज शरम नहि होइ छै? ई टाटी बनाठी लगा देलक, टाटी बनाठी। हमरा तऽ मुँहे जाइ छी तऽ ओहि कथी लए ओहिमे सटै लए, लगरा लै लए जाइ छी? रगड़ा तऽ कथी लए? बाप के करेज पर ही लगेली हन। केकर? तोहर कलेजा पर लगलियो, तोहर बाप के कलेजा पर, तोहर खानदान के, तोहर गै। बुढ़वा से जेतौ ती बिदारि के मरि जेतौ तकरा कलेजा पर तऽ लगलियो। हमरा तऽ लगैया कि जे हमरो से पहिले तू एहि दादी बनि कऽ आयल रहे घर। हमरा जे छै से बेटा के पहिले तू जन्मा के धऽ गेली, तऽ आब जे छै से से एलियै हम बियाह कऽ कऽ सुनरा बियाह करि कऽ तऽ बियाह करि कऽ एलियै तऽ की रजिस्ट्री करि लेलियै हमर से? बाप कर रह गेली, एक रत्ती खेलो ने पचा दैया। कथी ला लोहे लोहे जोड़ल आ राज लगेलियै, एना के घर दुआर बनेलियै? अच्छा। आ से ई घर कटनी हमरा देखऽ ने खो चाही। ने टाइम पर, खो ने। के देतौ बना कऽ? दागि देतौ कोनो छौड़ी मौगी, देतौ 2 दिना खाय लए, बुझली? कोनो छौरी मौगी हमरा खाय ला दै छै नहि दै छै, जते तू हमरा करै छै ने अच्छा। तते तोरा 4 बत्तर तोहर हमरा? भौजाई तोरा माय के करतौ, तोरा माय के करतौ। ए डायलॉग हमरा सब दिन सुनैत सुनैत ने हमर कान पाकि गेलै। आ माय भौजाई करतै, जे करतै से उ जानतै, ठीक छै? हमर माय ओहन नहि छै तोरा जकाँ खड़ूसनी। तू हमरा दिस? अच्छा, तोहर माय नहि छौ? और की। देखी ने, आब नहि हेतै तऽ हम दूगो लोग के कहै छियै दूगो आ लोग के तकर कहै छियै, बाद लोग तोरा हम हमर खाय ला कथी उखाड़ि बेचै छियै। लेतौ? आँय, लोग ज्यादा कथी अथी उखाड़ि करबै, लेतौ? इएह लऽ कऽ देबो, मुँह मे कऽ धासि देबो। अच्छा, मुँह मे कऽ एते दिना भाइ बहुते काटनी तैने, सहलियौ। भाइ डाही तैने। आइ नहि सहै वाली आँय? छियौ। मिरचैया वाली नाम छै, मिरचैया लगा देबो नीचा ऊपर। तोहर मिरचाइ लगा मिरचैया देबो। वाली छौ तऽ हमरो छै बुझलिही? नाम। ई जे छै से पान टोल में के ने जाने छै पान जे टोल में ललमुनिया नाम इहे छै, जानै। 10 गो के कमा के अखनो खियनहार छी। तू हमरा कथी जान छी? आब कही ने, हमर सिया के देतौ एको गो रुपया देतौ ने तब बुझि लिअ ई जे सजल बज्जर खसा धजल ले। छी। आ बुढ़वा तू जे से दै छौ, पीना घुरै छौ ने, घोलटल रहै छौ, चौक चौराहा पर ताश खेलैत रहै छौ बुढ़वा। अखनो बुढ़वा छै तऽ बुढ़वे पर 16 सिंगार हर चीज छै बुढ़वे बेटा पर 16 सिंगार। आब कतऽ दही। बुढ़वा के 16 सिंगार दै छै? दिन रात जे क्या किच बिच क्या किच बिच, दुनू के नटंगी देखै देखै जाइ तंग छौ भऽ एखन गेल। गाँव में कहै ला तब छौड़ा के फोन गाम कर में के की बोलाबै करबी? छै। पहिले आ हमरा तकर से बाद फैसला कर, हमरा तोरा से से कथी फैसला कर। करियो? तोरा हाँ। तऽ जे छै से छाती के बाती तोड़ि देबो। छाती के तोरा तोड़ि देबो। छिपली से देबो हम। तू ठोल हमरा मोल तोड़बही। के। इएह देखै छी, इएह फट्ठा से तोरा गच्चा तोड़ि देबो। फट्ठा से तोड़बी? तोड़ि देबो। हिम्मत छौ तऽ या ने। भाई तोड़ी ने। कटनी तहिने के अपने भाई भाई डाही कटनी, तहिने अपने बाप के मुंह में गेलै, अपने दादा के बाप मुंह में तोरा गेलै, बाप के भाई मुंह में, तोरा गेलै। भाई के मुंह में आँय? छड़बो। भाई कटनी भूख तहिने लागलो ने, एकर पेट लाज में शरम हमरा नहि से होइ छै। ढाई बजल, लेलक। ई कथी कथी तू लगा के रखली रे? कथी लगा देने छी? कथी लगा देने छी? कथी लगा के रखने छी? अगर भाई छुली डाही तहिने। तऽ हाथ तोड़ि देबो। आ घर दुआर हमर, अंगना हमर, घर आ तकर दुआर बाद हमर। टाटी बे नाठी लगे आबै छौ गाँव में कहि के तब बाप से तोरा भेंट अगर कराबै। अलग कर देली तऽ नहि छै हमरा, सब कुछ छै छिना, सब कुछ लाबि लेलियै औरज के। टाटी बनाठी, टाटी बनाठी नहि लगबो तऽ की सब दिना तोड़ि के जबो राज भोगै लए। तिलचन हमरा भेंट होइ छै तहन हम देखा दै छियै। है सुनू। हाँ। एगो चीज कहो। हाँ। पाइ लै में मतलब हाँ। बड़ नीक लागलै। अच्छा। आँय? आ दै में आब करेजा फाटै छै। यौ नहि? पाइ लेलू एते ना रास्ता पर किया घेर लै छियै कखनो? अच्छा तऽ रास्ता पर घेरै छी तऽ लाज लगैया? लाज नहि पाइ लागतै। दऽ दिअ ने। नहि घेर रास्ता पर अहाँ से तखन हमरा कोन मतलब रहत से कहू पहिले। देखियौ आँय? पाइ यऽ तऽ ओहि हिसाबसँ बात करियौ, एना नहि रास्ता पर अब घेर लिअ यौ दिल चनमा कतऽ जे जाइ छियै हमरा पाइ लाउ पाइ लाउ। अच्छा। हरदम पाइए के अहाँ कोइ रहै छै ढंढोरा मे की? पाइ के ढंढोरा मे केना नहि रहबै? जखन लै के रहै तखन केओ नहि जानलक, अखन दै बेर मे मांगै छी तऽ पाइ के ढिंढोरा हम खींच पीटै छियै ने। अहाँके व्यवस्था करै छियै, अहाँके 8 दिन मे दऽ दै छी, 10 दिन मे दऽ दै छी। 8 दिन अहाँके कते भेलै? 2 साल पैसा के भऽ गेलै, 8 दिन एकटा पैसा नहि यऽ। 50,000 रुपैआ देने छी, बुझलियै? हरदम पैसे आँय? पैसा करैत रहै छियै। जखन पैसा की नहि कहै छै? देखलियै कहियो की? के? पैसा नहि देखलियै यऽ? हमरे उल्टे कहै छी नहि? हमरे उल्टे लाज शरम नहि होइए? पति तऽ बेशरम कहाँ के रहता, निर्लज कहाँ के रहता। ए शरम आँय? तरम नहि उठकू, शरम तरम नहि शरम उठू। नहि उठू आँय? पुटू, बुझलियै? जे नहि अहाँके जे बाप पैसा अछि, देखो कतऽ नहि अहूँ छी देखो का नहि? पैसा लए के अखन कोन कहि झड़ा रहल झड़ी से यऽ पैसा हमरा। लए लेलक या झोल करैत रहिए, रास्ता पेड़ा घेरैत रहिए। के घेरब नहि, हमर पाइ लऽ कऽ दिअ। पाइ लऽ ला कऽ हमर दिअ। पाइ हम नहि घेरब। घर बेच लिअ, घरारी बेच लिअ, कुछ बेच लिअ, हमरा पैसा चाही, पाइ लऽ कऽ दिअ हमरा। से गाँव में चर्चा छै, एही साउस पुतहु। अरे रे अहीं के हम खोजैत रही, बुझलहुँ ने? हमरा के लिए खोजै छथिन? हम तऽ अभागिन छियै। अरे एहि दुआरे खोजै छियनि जे हिनका घरमे जे ई जे नाटक चलै छनि से ई नाटक सौंसे पसरल जाइ छनि सबठाम काना फूसी। हमरा जे छै से घरमे से जे छै से दू दू से भाइ तीन तीन बेर देखलियै सबके सबमे गुला गुली होइत, आ ओहिसँ जे छै से दोसरो सिखने जाइ छै। तऽ ई अपन घर तऽ कहै बिगाड़िते छथिन काका? छथिन ई सब, आ दोसरो आब के ई घर बात बिगड़ै जे- छै। ई बात ई कहि रहल छथिन तऽ आब हमर घर कतऽ सही ले, हमर बेटा पुतोह के भऽ गेलै घर। जानै छथिन एक बेर नहि हमरा देखऽ चाहै छै, हमरा भीन कऽ देलकै ने। 8 दिन सब आय जे छै से हम एक दिन बनबै छियै, एक साँझ बनबै छियै तऽ काल्हि तक खायल जाइ छै। केनाहु कऽ हम प्राण बचा रहल छी, हे राम, कहू। केनाहु कऽ हमर बेटा आबै, ओहिके बाद हम दुनिया नहि में नहि रहिए नहि चाहे बेटाके कतौ कुछो बजाइए करी। लौथ। आब तऽ हिनका घरमे जे होइ छनि चक्कू छुरा हेतनि काल्हि, लेकिन ओहिसँ पहिने हमरा सबके घरमे पसा लगैए, एकर देखसी लगै छै जे फल्लाँके सासुके एना करै छै तऽ एना हम करियै। हमर जे छलै से बिचली जे छलै मझली कनियाँ, हमर भावो मुँह उठाए कऽ नहि तकैत रहै साउस, ओकरो देखै छियै आ फटर फटर करै। आब तऽ हम हमरा इएह सबके कहै डर होइए हिनका घरसँ। काका हम हाथ जोड़ि कऽ हिनका कहै छियै, अगर हिनकर बातसँ अगर हमर पुतहु समझि जेतै तऽ एते खुशी। नहि। एक बेर समझा कऽ देखिन, आ नहि तऽ हम समाज बड़का एगो छै, जेहन- भीख जेहन- मांगि कऽ खेबै जेहन- तब नीक लागै छनि हिनका सबके। जे सुनो, जेहन ई बात कहै छथिन ओहि हिसाबसँ हिनकर पुतहु जे छनि से ओ मरखा गायके नहि ढेकुल बान्हल जाइ छै तऽ ओ ढेकुल वाली छियनि, ओकरा ढेकुल बान्हल जेथिन। असगर हमरा बुते नहि पार लगतनि। मुखिया व्यंजनके कहथुन अपना नैहरसँ बजाबथु, ओकरा नैहरसँ बजाबथुन, तखन जाके एकठाम ठीक कहबै। छै, नहि तऽ तऽ जाइ एहन एहन छी हम। जनानी दोसरोके बेइज्जत कए दै छै, कए ठाम भए चुकल छी, ताहि दुआरे हम बेइज्जत होय लए असगर नहि जेबै। जाइ छी हमहूँ मुखिया सरपंच जी के हाँ। कहै लए जे एहन दिन राति छै, हम केना हमरा जीनाइ मुश्किल केने यऽ। हमर बेटा यऽ बाहर मे, ऐसे ही मौगिया लगै छै, लेकिन- कथी आँखि देखलकै हम मुदा से नहि जानि। मुदा बेटाके बजाइए लौथ, आखिरी गार्जियन तऽ वएह हमर बात छियै। नहि मानै छै। हिनको घर में नंबर छनि, हिनको मोबाइल से तऽ बात होइते हाँ, तऽ रहै से छै। हम कए लेकिन देबनि, ई हम अपने एते मोबाइल जरूर से हमरा करबनि। बेटा के सब बात कहि हाँ। नहि तऽ छोड़बा की कहतै जे हमर माय हमरा बहू के उजारै हमरा। कहबे करतै। जल्दी जल्दी बनबै छियै, खेबै। आइया, पड़ोसिनी नजर लगा। अहाँ सब जे हरदम झरझर करैत रहै छी, किया करैत रहै छी? मतलब कि हमरा आरके झरझर करैत रहै छियै? कथी झरझर करै छियै? हरदम देखै छी अहाँ सबके या काम करै छियै अहाँ। काम करै छियै ए, कि की हल्ला करै करै छियै अंगनामे, बूढ़ी से लड़ै छियै, ओकरा से लड़ै छियै। तऽ लड़ै छियै तऽ अहाँके घरमे कथी करै लए गेलियै? अहाँके घरमे गेलहुँ रहए अरे झगड़ा घर करै से लए? मतलब नहि छै, टोल टपर पर जब एना एना करबै करै जेबै तऽ एनामे दिक्कत छै ने। दिक्कत यऽ ने तऽ कानमे के अथी रुइ ठुसि लिअ आ चुपचाप के पड़ल रहू। आँय, हम हल्ला करै छियै कि की करै छियै? दिक्कत छै तब ने हल्ला करै छियै। समझ नहि लागि रहलै, कुछ समझ नहि लागि रहलै। आँय, अहाँके समझ नहि लागल यऽ तऽ कथी लए एलियै हमरा कने समझाबै लए? बाप जाउ ने रे अपना बाप। घरमे समझ रहू। नहि लगैया अहाँ आरके साउस पुतोह के ताल मंत्र समझ नहि लागि रहलै ये। ए, बुझलियै ने? जे दोसर के समझाबै छियै, पहिले अपन घर के देखियौ, अपन घर में समझाबू, ओकर बाद दोसर तेसर के समझाबै लए जेबै। हमहूँ छियै एकलौता बेटा ने, एना नहि होइ छै जेना अहाँ एकलौता करै बेटा छियै। छियै तऽ की छियै? एकलौता छियै तऽ हमहूँ एकलौता बेटा के एकलौती मौगी छियै। अहिना बुझलियै? करू, जब अहाँ सबके ई पसन्द यऽ तऽ अहिना करू, एहि लेल दिक्कत नहि छै, मगर गाँव समाजके कनि शान्तिपूर्वक जीवए दियौ आओर जीबू। अच्छा बुझलियै ने तऽ हम जाइ छियै ढाई लै लए गाँव समाज मे हर नाम रास्ता पेड़ा जाइत रहै छै खटर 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 होइते रहै छै आब की भेलै खटर एकरा खटर बिना होइ छै नहि तऽ भेलै जाकऽ ओहि बुढ़िया के समझाबू ग ठीक यऽ हमरा नहि समझाबै लए आबू हम अपन चुपचाप पकबैया खाइया पड़ल रहै छियै नहि पकबै छियै नहि पकबू आ नहि पकबू पड़ल रहै छियै आँय पड़ल बुढ़िया रहि- के कथी छै बुढ़िया देखियो राजपाट लगेलकै है बुढ़िया के दर्द छै अहाँ जे हिसाब से चलै छी ओहि हिसाब से बूढ़ी नहि चलतै अच्छा बुझलियै ने? नहि चलतै तऽ हमरो ओकर अथी नहि चलतै फरमाइश बुझलियै? फरमाइश ने केना नहि चलतै अहाँ एकटा पुतहु छियै एकटा सास यऽ तऽ नहि कहि सकै छियै की करि सकै छियै सब दिन नोर पानी करबै आँय एतऽ हमरा एको चुटकी देहमे आराम नहि होइए दौड़ कऽ जाउ माल बकरीके अखनी घास अहाँ लाबू। जवान छियै ओ तऽ अहाँ जवान मे नहि कए सकै छियै ओ बूढ़ भए के एते करै छै जवान मे अहाँ नहि करबै कथी करै छै बूढ़ भऽ कऽ अहाँ आबै छियै देखै ने हमरा घरमे घास काटि कऽ लाबि कऽ दै छै देखै बकरीके छियै माल गाँव जाल के समाज मे सानी लगा घुरिते दै रहै छै सब काम करिते रहै छै सबसँ अच्छा। बोलचाल रहै छै अहाँ काल्हि एलियै आइ देखै छी एने बेरही लगा देलियै यऽ ओने भीन कए देलियै बुढ़िया के झरझर करा हमे देलियै कुछो यऽ करलियै बेड़ी लगेलियै कि भीन कर देलियै इएह काम करै छै बुढ़िया गामे गामे पंचायती करै छै घरे घरे जाकऽ दोसर बेटी पुतोह के उखाया करै छै हमर हमरा बारे मे देखियौ शिकायत करै छै बूढ़ी ठीक छै हाँ। बूढ़ी ठीक छै अहाँ एहि बीच मे कुछ अपन मर्जी चलबै कहै छी छियै हमरा हाँ, घर से हाँ, ओ चल नहि जाओ ना तो देखाबू। छोलनी से झाटे के भगा देब बाप रे हम बाप पंचायतियो के लाइ झाड़ पाजर झाड़ पंचायती देबै में यौ। निकलू ओन्ने कतऽ जाइ बाप छियै रे एन्ने बाप, से निकलू बाप रे रास्ता बाप। तऽ नहि लिए रास्ता से निकलू चाची कहलखिन एक रत्ती अबै लए, लाज शरम गेबो नहि नहि होइ छै। केलियै। आइये कतौ अहाँके नहि भेटलै जे छै से कोनो छोरा मनसा जे हमरा बेटाके कपारमे एहन मौगीके साटि देलियै छोरा मनसा केहन बात बाजै छथिन? सहिए एहन बाजै बात किया बाजै छथिन से कहत केहन बात बाजै छियै दाइ के दाइ खायल ओन्ने देखियौ, पचऽ केना दैए ऐठै सबके बेटा पुतोहके देखै छियै जे घर शान्ति रहै छै कतौ जरल मरल आबै छै तऽ एक चूरू पानि दै छै आ हमर पुतोह तऽ हमरा एक चूरू पानिके बदलामे एक ढकिया आइगे लऽ कऽ ढारैत रहै एगो छै चीज सुनू तऽ एना जे बोलै छथिन तऽ इएह कहब जे पहिले ओकरा हम देखने रहियै खीरा काँकरि रहै जे की कहै छै ओकरा हम ओदारि कऽ देखलियै जे की कहै छै ओ बदमाश छै नहि नहि, अहाँ कहियौ। सुन्दर छलै से पहिले कहू कोन जन्म के दुश्मनी रहै हमरा सँ देखियौ से हमरा से अहाँ जे छै से चुकेलहुँ हमरा बेटा से बियाह कऽ कऽ कते गुड़ नाहित मीठा मीठा बोली मोल सुनत ना हिनका से हमरा दुश्मनी नहि रहै बुझलखिन नैहरमे कहियो नहि बदमाशी केलकै आब एहिठिन आब की करै छै से तऽ इहो जानथिन ने कानत नहि बुझलखिन आ की करथिन हिनके पुतोहु छै ओकरा समझा बुझा दथुन से हम नहि कथी बुझै समझेबै छै, नया आइ छै। 8 दिन आब भऽ गेलै हन 8 दिन से जे छै से मौगी हमरा भीन कऽ देने यऽ नहि खाय लए पानि दैया भीन कऽ देने छनि तऽ से ई हमरा कहने छलखिन से पहिले कहत नहि कानौथ बुझलखिन जे कानौथ नहि एगो चीज सुनू तऽ कहै छै पुत्र कापुत होइ छै आ माता कखनो नहि कुमाता होइ छै बुझलखिन ने तऽ ताहिके लेल ई समझाबै बुझाबै के किया तऽ ओ पुतोहु जे बसतन हम इएह तऽ कहै हिनकर छी। घर बसतन अगर नहि बुझलखिन? समझेबै मौगी के तऽ पूरा गांव के हम पंचायती बैठायब आ ओहिमे अहूँ के जे छै से जाय पड़त आ अरे तऽ केहन बात ई कहै छथिन तऽ ई हमरा कहने छलखिन जे हमरा एते कष्ट दै है से कहत ने पहिले ओकर बाप केहन कहबै का छै से पहिले हम किया कहत। कहब अहाँ जानै छलियै तऽ किला हन कहलियै अरे से है हम नहि जानै छलियै केहन होइ देखथुन अगुआ के अहिला बियाह दै छै बुझलखिन आ अगुए के सब चीज में अबजस होइ छै से रहा तऽ अहाँ अपना जे छै से बुझलखिन भाय सब कऽ दैतियै रहे अपना भाय के दियोर सबके रहे कुमार बियाह तकरा सब कऽ कऽ दैतियै रहे एहन ओ कतौ भेलै से के कहै छै पहिले घिनौनिया के घिनौनिया लड़की सब भेटै से छै सुनो तऽ आमिल ओतेक नहि पियौत बुझलखिन घर के सम्हारे के कोशिश करत कहलथि हँ कि नहि तऽ हम एबै ओकरा कहबै जे किया तू की कहै छै एना बदमाशी हाँ, करै जा कऽ छही। कहियौ ग नहि तऽ बुझलखिन? पूरा गाँव से पंचायती बैठा कऽ अहाँके चारि लोहिया थूक दिया कनिया सुनै छथिन ककरा पंचायती एगो कथी बात भेल? कहलियनि हँ ध्यान से सुनू कोन ई बात जे कहले ई जे अपना साउस के हकन कनाबै छथिन ई सब दिन जे गुहा गिजी होइ छै से हमरो सबके घरमे सिखने जाइए आँय जे कहियो मुँह उठा के साउस पर नहि बजैत रहे सेहो आब फटर फटर करऽ लए हिनके सबके अच्छा। देखसी से करै छै तऽ घरमे जे सिखैया तऽ घरमे किया सिखैया जाकऽ ओ बुढ़िया के ललमुनिया हमर साउस जे छै टी बिदर के मरबो न करै छै जेबो न करै छै फुलबरिया ओकरा समझाबू ने हे आँय? ओ हकन कान नहि फिरै छनि भरि गाँव कान एक दिन नहि इहो फिरै बूढ़ छै। हेथिन आ हम कहै छियनि जे एकटा हिनकर पति एकटा साउस कोन दूगो रोटी बना के लोग देतै आ से खेतै किया आ देबै आ अपना ओकर मजा से नौकर रहतै छियै अहाँके बड़ा दया माया लागैया ने तऽ अहाँ लए कऽ जाउ अहाँ बना कऽ दियौ खाय लए देखियौ हमे नहि देबा लै छियै देखथुन एनामे कहियो होइत होइत सिर बिसा जेतनि झोटम झोटा भए जेतनि कटम कटा भए जेतनि हँ, भऽ जेतै, बुझलखिन? भऽ जेतै, भऽ घर तऽ जेतै, हिनकर उजरिए जेतनि हमरो सब गुजरता से हमसब नहि हुअ देबै केकर नहि, एते नहि। औकात छै जे हमर घर उजाड़ि देतै एकर ओका अरे एहिके अपन घर अपने उजाड़थिन आ ओहि संगे दोसरो के उजड़तै आ ओहि दुआरे जे छै से नहि हुअ देबनि एहिपर बड़का जुर्माना देखियौ, कसबनि हिनका सब पर कथी जुर्माना बुझलखिन ने? कसबै? आँय? कथी के जुर्माना पंचायत कसबै? बैसेबनि मुखिया तऽ बैसबू बैसेबनि ने पंचायत। जेना मानथिन तेना मनेबनि हिनका मनेतै केकरा हमरा मनेबै हँ तऽ कथी मनेबै कहै छै जवान लोक एक दोसर के जे छै से जवान लोक रानि एक पका कऽ दोसर के। खुअबै छै ओ धर्मो कहाइ छै हिनका एको रति माया मोह नहि लगै छै जे जे नहि बूढ़ छै होइ छै हमरा माया मोह बुझलियै ओकरा जब माया नहि छै तऽ हम कथी के माया रखबै की ओ की करै छै एते दिन से झगड़े नहि रहै, आब किए झगड़ा होइ छै हँ तऽ झगड़ा होइ छै तऽ से ई अपनो दोख नहि देथिन कथी दोख ई छै एकर गर्मी छै हमर घरवाला जे नहि दै छै रुपैआ पैसा कमा कऽ तकर गर्मी छै जे किया नहि दै छौ आ तऽ जे छमकै नहि छै गमकै नहि छै पूरा सदल धदल छै केकर कमाइ अरे रुपैआ हिनका घरवाला दै छै तऽ इएह राखू इएह बस राखू। कोनो भी बूढ़ सूढ़ की चाही दवाई चाही बस भऽ गेलै अच्छा। भोजन चाही आराम कोन चाही तीने गो रोगाठी चाही। धरने छै हैं? कोन बेमारी धरने छै ओहिना धरल रह जेतै मरि जेतै से हिनकर तऽ संताप भाषे भेट कहै जेतै। छनि जे ई की की करैत हेथिन की करैत हिनका से। हेतै? अच्छा। हिनका अंगना मे लोक हरदम पहरेदारी करतनि जे की तऽ बुढ़िया कहै छलै पहरेदारी नहि बुढ़िया करै हिनका छियै की तऽ कहै फेर छै हमरा किया कहै लए एलियै तऽ कहबनि पहिले केना नहि? दुनूके गप सुनू तकर बाद फैसला करू अरे बुझलियै? भरि गाँव मे लोक काज राज छोड़ि के हिनके दुनू के फुसराहटि करै छै हँ तऽ नहि करे के छै तऽ जाउ ने एहिठिन से जे कथी लए एलियै एहन मरखा जे छै आ एहन ठोर वाली कोनो जे पुतोह एहि गाँव मे नहि छै ठोर वाली हैं? नहि छै ने तऽ अहू छै। अहाँके पुतोह चिकन यऽ ने तऽ जाउ ने धोइ कऽ पियब आरती उतारब जाउ फेर ने हमरा हमरा की कहै छथि किछु अपनो दिमाग मे घोर अपना दिमाग में हमरा नहि हम अपन दिमाग में सोचने छियै मनुख- ठीक छै अपन अलग खाइ छियै ओ अपन मरै कटै जे मर्जी हुए हमरा कोनो मतलब नहि छै मनुख इज्जतो लेल जियै छै पेटे बुढ़बा लेल केहन नहि छै? जियै छै बुढ़बा केहन छै? श्रृंगारे लेल नहि जियै छै ए सिंगार लेल नहि जियै छै अपन मौगी के देलियै ये सिंगार पटार लाबि के जे अहाँ जानबै अपना नैहर के हैं? फोन करथुन आ बाप भाय किया बजाबू फोन करबै? बुझलखिन हमहूँ किया सब एक दिन बजेबै? बैसै छियनि किया आ एहि बजेबै? मामला हमर खतम घरवला चाची एतै, बेनाथी एगो हँ, घरवाला जानबै। एगो अथी साउस हमर घरवला एतै तब फैसला हेतै समझ नहि लागै छै हे बौआ हँ हो ई तऽ माथा खराब कऽ देलकै भरि गाँव के साउस पुतोह या तऽ हमहूँ ओ गेल साउस रहियै के हम कहै ओते लए। नहि दै छियै हौ ओकरा पुतोह के जे गेलहुँ से मने बुझाबै लए ओ ककरो बात नहि सुनै छै ओए हम तऽ कहै छियौ केहनो मरखा माल रहै छै तऽ ओकरा जे खाय पियै लए दै छै तकरो चिन्है छै तऽ ककरो चिन्हबे नहि करै छै ककरे नहि चिन्है छै बूढ़ के पुरान के फटर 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 मुँहे पर से बड़ी पकै छै ये यौ हमे तऽ गेल रहियै ने छोलनी देखै लए हम तऽ भागलहुँ छोलनी देखै लए? आय, की कहब एकर विचित्र हाल आइ छै जे कोनो पुरुख रहितै तऽ गट्टा उल्टा के जे छै से गरगोटिया दए दैता दए दैतियै ने जनानी लए के लोक छोड़ि दै छै आँ आ दोसरो के घर बिगड़ि रहलै हमरो सबके घरमे एकरे कना फूसी होइए वएह ओहिसँ भए झगड़ा रहलैए। झाँटी सेहो भऽ रहल है वएह हमरो ठिना भए रहलैए यौ की कहब अरे ई हम तऽ की कहि देलियै जाहि पर जुर्माना कसल जायत अपना नैहर के फोन करू आ नहि तऽ हम तू सब तैयार हुआ एकरा बाप भाय के बजाबऽ बुझल अगर घरे उजार के दोसर ठिना के दए देबै 10 गोटे बैठबै तऽ हँ सेहो हेतै हँ टोल में रहे नहि देबै टोल से टोले बाहर जो कए अपन देबै। खूब हँ, करत अलगे रहै, मे खूब करलहुँ। नहि हेतै तऽ खरही के अथी मे के दए दिहऽ पछुएत मे। अपने लड़तै झगड़तै आ दुओ टा रहतै बाप रे बाप बुढ़िया के भगतै। महाक हराइ छै अहाँके किछु ने किछु तऽ दोसरो के गलती होइ छै की लेकिन कहै छै सबटा बुढ़िया गलती के हमरा भगा देबै कहै छै बुढ़िया के भगा ओए, देबै ककरो केओ भगा देतै एक रत्ती बच्चा ओकरे के तऽ भगा देबै बुढ़िया के घर में के देबै आ ओकरा भगा देबै स्वाभाविक छै ने हौ मनुख मनुखक बीच रहै छै मनुख मनुखक गलती बुझै छै माल जाल नहि ने छै जे दूगो लड़ै छै एगो चढ़ै छै वएह बात छै ई दुआ लड़ैत रहै छै नहि, एहि बात हरदम पर ध्यान दे जाए तू दू चारि गो जवान दहक हमहूँ बूढ़ सूढ़ ठीक छै बाप रे बाप ई तऽ हमरा नाक चीक कटा कऽ राखि देलकै ई सपनिया हो भगवान हो भगवान आइ हमर घर वाला नहि छै ने तब ने एना करै आ छै सुन ने पगला गेलै हँ जे बड़बड़ाइ छै से पहिले कह हँ हम पगला गेलियै या हमर बुढ़िया पगला गेलै या ई भरि टोला के जे खबर तोरा पहुंचल ने बुढ़िया घुरै पगला छै गेलौ पंचायती बैठबै छै हमरा कहै छही हँ से कह पहिले बुढ़िया हमरा बेइज्जती बेइज्जती कऽ कऽ राखि देलक है हँ आ कहैया जे अहीं के पूरा टोला से हम थूक दियाब हम की तोरा अंगना में बैसब आ उठब से पहिले कह नहि, हँ, एहि लए बियाह करेलियौ तोरा हम बियाह करैली आँय? ठीक छै लेकिन एगो बात बता तऽ ओ बुढ़िया ओते शान बढ़ि गेलै या जब जर मे रहियै तब घिनबै रहे आब अलग मे छियै तब घिनबै छै तऽ जखने तू अलग कऽ देलही तखने ने नाक कान कटा देलही से केना पहिले कह। कटा देलियै? एगो चीज कह अथी की कहै छै तोरा बाबू के न, तोहर भौजाई अलग कऽ देने छै से पहिले कह देखियौ हैं? हमर देखी माय बुढ़िया ओहन कहियो। छै हमर माय हैं? ओहन छै अरे तऽ बुढ़िया कुछ एकटा बजबे करतै तकर मतलब कि तहूँ दोहरा कथी बजै के बेमारी छै भोर साँझ ओकरा बजै के बेमारी छै जे एना ने बजैत रहै छै तू ओतऽ छलै हँ नैहरा मे छलै हँ तऽ कोइ तोहर चूस शब्द के आवाज नहि सुनै छलो आ एहिठिन तू डंका पीटै छै अखनो एलियो तऽ तू डंका बड़बड़ाइ केना छही। पीटै छियै, से कह डंका? पहिले अखन बुढ़िया तऽ नहि छौ आ तू खुद बड़बड़ाइ छही बुढ़िया नहि छै बुढ़िया सबके भेजै छै, कखनो बुढ़बा के भेजै छै घुंघरू सेट के, कखनो ओ अथी दिलचनमा के भेजै छै। ई कथी आदत छियै तऽ सबके? बेटा बेटा के लोग जन्म दै छै सुख ले कि दुख ले से पहिले कह। तू एहि उमर में बुढ़ारी अथी चौथापन एलै हन बुढ़ारी अवस्था में, आ देखी, तकरा तू हमरा भेज देलियै से पहिले कह। कपार गरम छै बहुते, माथा गरम छै। ठीक छै, अखनी चल जो, बाद में ये हमरा से फैसला करे। माथा गरम छौ तऽ तोरा ठंडा कर। हम बुझलिही? ठंडा नहि कर सकै जे छियै। ठंडा कर माथा आँय? के। तू ही एगो बीरबल नहि छै जे तू माथा के गरमे रखबे, लोक बुझलिही के ना? देखै छियै सास आँय? पुतोह के केहन मिल जुल के रहै छै। तऽ उएह ने तऽ तकर सेहनता नहि लगै छौ तोरा सबके? हमरा सेहनता नहि आँय? लागै छै। अगर हम आटे सानै छियै तऽ ओ सब्जी नहि काटि देतै? आय सुन, आटा सानै छियै ओ बाहर के काम। हमर बात सुन पहिले, ओ बाहर के काम करै छथिन, दूरा दरवाजा गोबर करसी फलना चिना जोड़ कुछो चिटका नहि सबटा करै आनै छै। छथिन से पहिले कुछो कह। नहि करै छै। देखी, आँय? हम तोरा से कहियो झूठ नहि बजलियो या झूठ आइयो तू नहि बजै छियै। सुन, तू झूठ नहि बाजली हिया, लेकिन तोरा बड़ दिक्कत भेलो तऽ तू हमरा कहिते। तोरा हमरा वाला नंबर नहि छौ, तू हमरा फोन करते, तू दोसर के नहि कहती। आ कहते तऽ हम कहितियै हुनका। आ अखन हमरा बेइज्जती अच्छा। बेइज्जती रास्ता पर केलथि हँ, एतने बुझलिही? इज्जत वाली छै बुढ़िया तऽ हमरे बैठ कऽ समझैतियै। ई पूरा टोला पर लंका में डंका जे पिटने घुरै छै तऽ नीक लागै छै ओकरा? तऽ नीक अपने लागै आपके छै तऽ घिनबै तोहर छै। तोहर ने नाम खराब होइ छौ से हमर पहिले कह नाम ने। उ सब दिन से खराब करै छै। हमर सब देखी, दिन के खराब टोले करै टोले छै। जाइ छै सबके ने। बदमाश तू छ, हम तोरा बदमाश कहबो। हम नहि हाँ, तू छियै। बड बदमाश भऽ गेलै हँ, हम बुझलिही बारे ना? में उ शिकायत करै छै, हमर पुतोह शिकायत एना करै छै छै। ओना छै। तऽ तू हाँ? करै छी तब ने नहि, करै छै। गोबर करची कुछो आँय, नहि तू करै जे छै। आइ पानि भरि देती, तू खाना देती, लऽ कऽ नहाय के नहाय छथिन से साड़ी धो देती। एक रत्ती नहि सब हमर दुख हमर बुझै सासु छै। समझै छै, हमर दुख किया नहि नहि समझै छै। समझतै? ओ पागल छथिन के? पागल के बात नहि एते समझै दिन एते दिन केओ हुनकर भाफ नहि सुनलकै। नीक व्यक्ति भैया, देखियौ बुढ़िया कानै छै बैठ कऽ। इएह नाटक छियै ओकर। कानै छै बैठ कऽ। हाँ। कथी लए कानै छथिन? कथी लए कानतै? बुढ़बा खातिर कानै हेतै। कथी लए कानै छथिन? अरे मुँह बंद करत ने, ओकरा हम समझा रहल छियै कि नहि, बात ई बुझथुन ने। आँय? कनिया, हम नहि कानबै तऽ हमर के पड़ोसिन कानतै? अगर एतने पड़ोसनी नहि कानतै, बुझलखिन? लेकिन की करथिन, हिनकर बेटी समान छन से पहिले कहो तऽ गए हिनका गिरा पड़तन। अहाँ कहू, बुझलखिन ना? कहियो हम जे छै आँय? से आइ नहि हम बेटी समान मानते रह तऽ ओनाहि अगर अरैज परैज एतने कऽ एकरा आइ जे रहती छै है, से तू मुँह बंद के ले, तू बड बजै छै। बढ़िआँ से बात डंडा करती। उठा कऽ हमरा कथी डंडा पहिले मारबै? कहू। चारि चप्पल मारि ले। अगर बंद कर ना, बाजा दही ना। सब कुछ के न्याय छै दुनिया में कि नहीं? ई कहू, अगर हम जे छै से बेटी नहि मानते रह तऽ कहीं ओहिना ही बेटी परैछ मानै। रैछ कऽ घर में रहलियै। कोर्ट आइ में तऽ बेटी रहती है तब ने बेटी ना, मानती देखियौ, है। अपनो बाप अपन कपार अपने फोड़ लेबा ना बाजबा तऽ। 3 साल बियाह के भऽ गेलै हन। 3 साल में तीनो दिन तक नहि जे छै से आइ तक हम दूरा बथाना पर जाय देलियै, आइ तक जे देखियौ। छै गेट पर नहि जाय देलियै। आ तकर साफल एहन कुला केना आगि लगबै छै? अच्छा सुन एगो चीज, अखन तऽ ओहो सामने में छथिन। हाँ। हैं? आ तहूँ छै से पहिले कह, तू किया केना बदमाशी करै छै से पहिले कह। हम बदमाशी नहि करै हैं? छियै। उ तोरा की करै आइ छै? अखनी एहन हट्टा कट्टा छै, बूढ़ पुरान तऽ नहि छै, एते झूल झूल फेर बोलै छै से जाइ छै सुन काम पहिले करै एगो लए, चीज माल जाल सुन, के। हमर बात सुन पहिले। हट्टा कट्ठा छै, तू ई भाषा छोड़, बुझलिही? कनिया, ई भाषा भाषा नहि छोड़तै। आब एना नहि हेतै। आब जाइ छै हमर जाबर बेटा नहि देखियौ। हमर बात सुनतै। फसरी लगा कऽ हाँ, तोरा ई नीक फसरी लगै लगा छौ? हैं? तोरा ई नीक लगै छौ? हैं? तू नाक कान कटबै लए एलिही तऽ भगा देबो अठिन से कह देलियौ। हमर नाक कान हैं? नहि कटबै ई छियै। मुँह बंद करत ना। हम मुँह बंद केला ने ई ठीक बता, एकरा मुँह हम बंद करत, कथी के ई मुँह बंद करत। कथी के दुख दै एते छियै? कानै छै तोरा पड़तौ ने? पड़तै ने। माता पिता गंगा समान होइ छै। लोग जाहे, सुन पहिले, लोग जाहे सिमरिया दुनिया नहाय ले, देखी कहै छै हम गंगा में डुबकी लगेली हन आइ, लेकिन हुनका सेवा करबही तऽ ओहिसे गंगा बढ़ि कऽ दुनिया में किछु हम छै? सेवा बहुत करै रहियै, ई बुझलियै? हमर शिकायत आँय? करलकै, हमर शिकायत बुराई करलकै। करलकै ई टोल हमर में कहियै जाके। जे ओ हमर शिकायत केलखिन ने तऽ मारब मुँह में थापड़, ई पहिले मुँह कहू, कऽ देब हम। अहाँ बदमाश कए दिना आदमी कहाँ मिललियै के हन? आइ तक हम जे छै एकर शिकायत केलहुँ, कते कते गलती नहि करै छै हमरा आइ तक। नहि कुछ कहलत, आइ कहलत आइ हँ तऽ ताहि दुआरे एलियै हन एकरा हम कहै लए, हम बहुत समझाबै लए। बोझा, ओ अपना सबके बीरबल नहि छै। अपना बेटा पुतोह के बड़ बोझा भऽ गेलियै। आब एहि दुनिया से मिट जाइ छियै कनिया। नहि, गलत कदम नहि ओहिके उठाबू। बाद हम नहि, जहर सुनऽ मार खा पहिले, जे जेबै, कहै नहि छियनि से, जे कहलकन से कहलकन। जब एतने नाटक पसारे के रहै तऽ पहिले समझ जतियै, हमर बुराइ नहि करतियै। आँय, जब अहाँ जानै छियै एकेटा हमर पुतोह छै, आँय, कोइक में दोसर बेटा अरे नहि केना छै, धिया पुता तऽ हमरे लए कऽ से पहिले कहू, उठतियै, तू बंद दुबतियै। करो, बुझलखिन ना? घर के सम्हारल करो, दुनिया सुनतन हंसबे करतन, बुझलखिन ना? लोग के चुटकी ले में लोग के खराब नहीं लगै छै, सबके सब मजा उड़ाबै छै। कनिया, हम बहुते गलती बुझलखिन ना? केलियै। लिअ टोटा, नहि, हमरा नहि, नहि। कपार फाड़ि दिअ। कथी ले कपार फाड़तै हिनकर? ओ पागल छै, कपार देखियौ, फाड़तै? हां, ओकरा हम कपार अहाँके फाड़बाक नहि कहियो पड़ै। साउस नहि मानलहुँ यऽ। हमेशा चाहै छियै हमर माय छियै, एगो माय मायके सुन तो छोड़ि की बाजै देलियै, छै दोसर माय छियै। लेकिन कनिटा अहाँ आगि लगेलियै ने हमरा बारेमे, तें से हमर माथा खोलल छै। आगि बुझलियै? लगल गए तऽ हम मरि गेल छलियै कि हम जिंदा छलियै? हां, तऽ घरके लोकके पहिले कहत। कहबै ने हम कथी आगि लगा देलहुँ कहबै लिअ एही में मुड़ी घुसा के हमरा मारि दिअ नहि, अहाँ कथी लए घुसेबै तोहर हमरा मारि गलती छौ दियौ। सुन पहिले जे कहै छौ बात मानल करिहे तोहर गलती छौ बुझली ना इहो बच्चा समान बुझथुन बुझलखिन बच्चा समान बुझि कऽ एकर माफ कऽ देथुन सारा गलती आ घरके बसा लथुन उएह पुतहु हेतन उएह बेटा हेतन आ इएह सास हेथिन हम ठीक नहि छै, एबै होय नहि लए। मानतै। बुझलखिन ना हमरा भीड़ कऽ देलखिन हम हाँ? आंगनो घर हम छोड़ि दै छियै कनिया किएक? जाइ छियै दूरे ओ पर खेनाइ बनेतै ओ आब खेनाइ फेर देखियौ बनेतै कोना कहै छै हैं? आब एकरा नहि मानै छियै सुन फेर एकरा कहै छै कहीं हिनका नहि मानै छियै आ हिनका नहि मानै हैं? छियै उठू तू पैर पकड़ तू पैर पकड़ तू पैर पकड़ कही जे हमरा से गलती भऽ गेल पैर भऽ पकड़ गेलै तऽ माफ कर दियौ हाँ, कनिया। आ आइ के बाद कहै छी दोसर के आइ बात पर नहि केतनो रहू गलती करै छै बाल बच्चा तऽ माय बाप तऽ हर समय जे छै से ओकरा माफ करिए दै छै लेकिन बाल बच्चाके लेल जे छै माय बाप बोझ रहै छै नहि आ रहतै एगो- बोझ। आ एगो माय बाप मिल कऽ 10 गो बाल दिमाग बच्चा में के आब पोसि घुसलै पालि लै ना। छै हमेशा हम सपना सजने छियै जे लेकिन हमरा एगो मिल-जुल माय कऽ बाप- रही साउस पुतोहु एगो माय बाप बाल बच्चा पर जे छै से बोझ भऽ जाइ छै कनिया ई बुझलियै हम बोझ भऽ जाइ छै लेकिन आब ओ बदमस्ती नहि करतै लोग के बात बुझलखिन पर जे नहि चले करतै हमहूँ लोग के बदमाशी। बात पर नहि चलै छियै नहि ई चलत दोसर के बात पर नहि ऊ चलतै दोसर के बात पर चलू, घर बुझल, ई चलू, बुझियथिन अहाँके खाय बेटी लए छै दै छी। ऊ बुझतै माँ छै आ भाई खेनाइ बना कऽ दिहे अलग किएक रहतै गे नहि ई राखू ने नहा कऽ आबै छी आ सुन पहिले आइ दिन से तोहर शिकायत नहि सुनियौ आ सुनबो तऽ एहि बाँसक टोटा से कपार फाड़ऽ लगबो आबि कऽ से कहि देलियौ हमर शिकायत बुझलही? कहियो नहि हम सुनती जाइ छी घरे हमरा काज अछि हँ जो जे सास कहै छथुन से कर दो।